आजुक ब्लॉगमे तऽ आइ हमर दादीके आखिरी काम अन्तिम काज छै, यानी द्वादशा पितरपक्ष छै। तऽ चलू हम अहाँ सबके आइ दिनमे की की होइए से सब कुछ हम अहाँके देखायब। तऽ चलू हम अहाँ सबके देखा रहल छी। जी पूजा रहल यऽ और देख सकै छियै कि पंडीजी एतऽ पर बैसल यऽ बाबा सब और पंडीजी एतऽ पूजा हमर पप्पा, हमर छोटका भाई बैसल यऽ। पंडीजी जी पूजा रहल यऽ। तऽ एतऽ पूजा होतै के बाद घर आंगनमे पूजेतै घरके जे पंडीजी है से सेहो हम अहाँके जरूर देखायब। और चलू हम अहाँ सबके सब कुछ देखा। एतऽ देखियौ भोज बनाबैके काज शुरू भऽ गेलै हन आ पहिल सब्जी बनि रहल है आलू कोबी के, आलू कोबी मटर छिमी सबके एतऽ मिस्त्री जी सब बना रहल यऽ और देख सकै छियै। तऽ आइ बुझियौ आखिरी काज छै हमर दादी के द्वादशा यानी पितरपक्ष छै, एहिके बाद समाप्त भऽ जेतै। और अहाँ सबके वीडियो केहन लगै सेहो कमेंटमे अहाँ सब जरूर बतायब। मिस्त्री जी सब अखन बना रहल यऽ आलू कोबी के सब्जी और ओहिके बाद बनतै कदीमा काबली चना, फेर ओल के चटनी, टमाटर के चटनी से सब बनतै, बड़ी कढ़ी सेहो बनतै। तऽ वएह हम अहाँ सबके सब देखा रहल छी। मसाला पिसाइ रहल यऽ, मसालाके तैयारी एतऽ इधर भऽ रहल छै। तऽ अहाँके पूरा हम आइ जे जे होत जेना जेना हैत से हम पूरा अहाँके देखायब आइके ब्लॉगमे। सब कोइ बैसल यऽ, हमर पीसा सब, मामा सब, देख सकै छी हैया। गाँव गाँव अहाँ सबके वीडियो जेबे टा करत। एतऽ सब कोइ बैसल यऽ और इधर तऽ भोजन भात सब जेतै, अहाँ सब लऽ जेबै तखने ने। घरमे अगर काज हेतै ई सब नहि देखतै लोक तऽ केना बुझतै जे काज हो रहल। तऽ बड़का फूफा बैसल यऽ, छोटका फूफा और सारा विध हो रहल यऽ। पंडीजी अखन पूजा रहल है, चुमान करा रहल है। आइ हमर दादी के लास्ट काज द्वादशा पितरपक्ष छै। अखन घर के पंडीजी पूजा रहल है। चलू अहाँ सबके देखाबै छी। 12 के हाँ, तो पंडीजी पूजा रहल है। दुनू के एक एक रुपया या एक एक सौ रुपया या 11 11 रुपया दियौ, फटाफट चढ़ेतै दुनू, धान खतम भऽ गेल। जेकरा चढ़ेबाक होइ छै आबऽ चढ़ाबऽ के छै बस, आ नहि चढ़ेबाक छै तऽ पंडीजी चुमान करा रहल है। हाँ चल नहीं जाओ, कुछ निकाल लिया आपका। यहाँ पीसा ये सब कोई हमर दीदी सब 50 50 रुपया या 700 रुपया दुनू के घरे में रहते वो पैसा तुम्हार। हाँ तो दुनू के हाथ में घरे में रहते वो पैसा ही बने देबाक। रुक जाओ पहले घर में। अच्छा सुन, जगदीश का जे छोट हेतै से ओकरा देबै, उमर में जे जगदीश का छोट हेतै से ओ बच्चा के देबै। चुमान करा रहल है। सब आदमी ओतै बैठ जाउ कनि, सब कोइ सीधा करू। लगाबऽ दुनू के। आ जगदीश, अहाँ सब चलि जायब देवता घर, बुझलहुँ? आ जहन हम आबऽ कहब तऽ देवता निकाल जाउ, ई सब राखि देबै देवता घर मे, जाउ। जहन आबऽ कहब तहन कुछ समय के बाद भोज खियाल जायत। आ रोशन जी देखियो अखन मोबाइल देख रहल है, सब काम छोड़ि छाड़ि के। की कहै छी, जखन है तऽ मोबाइले में लागल रहत। आ देख सकै छी कि सब कोइ बैसाले है, तैयारी लगभग शुरू भऽ गेल हन। आ हैया छोटू एतऽ पर पाइ लिख रहल यऽ के आदमी कते देलक से वाला, तऽ हैया लिख रहल यऽ। ओहिके बाद सब कोइ एतऽ पर आगि तापि रहल यऽ, घूरा तापि रहल यऽ। आ साथमे हमर पप्पा सेहो बैसल यऽ। तऽ आओर इधर भोज सेहो बनि रहल छै। तऽ शिवम और शिवम के दोस्त कहाँ गया है? और शिवम के दोस्त अगर जिसको फ्री सचिन। फायर खेलना होगा, आज इधर भोज तिहार बनि रहल है, भोज लगभग कंप्लीट भऽ गेल है। आईडी कमेंट कर दियो। आईडी कमेंट कर दियो, जिसको भी कस्टम खेलना हो अपना। सब कुछ है। सुजीत जी जोर शोर से तैयारी की कहै लए चाहै छी अहाँ? हो गेल है, अहाँ निमंत्रण दे देले छियै ने सबके? सबके सबके। आ विपिन जी एतऽ सब्जी भुजि रहल यऽ। जाके हाँ सबके हाँ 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 मिथिला पर जाके बोल दियौ। नहीं नहीं। और हैया देखियो, और हैया देखियो, हमरा देखाबै छै की की बनल है। देखियो बड़ी के सब्जी, बड़ी के सब्जी कनि और देखियो अच्छा से हमर दर्शक सबके। हाँ हाँ, दही बड़ा, ओहिके बाद दालि। देखियो ये दालि छै। हाँ ये देखियो, इमे काबुली चना, काबुली चना और कदीमा, पनीर के सब्जी। हाँ, और काबुली चना पनीर के सब्जी। कथी के सब्जी है? आलू के चटनी है। हाँ, आलू के चटनी। ये देखिए, ये आलू के चटनी। आलू के चटनी है, ये देखा कनि अच्छा से देखियो। लियो। हाँ, आलू के चटनी है, देख सकै छी अहाँ सब। और ओहिके बाद चटनी है। ई टमाटर के चटनी भऽ गेल काजू अहाँके, किशमिश देके। काजू किशमिश देके। इधर चावल है। और इधर चावल भऽ गेल अहाँके। चावल है, 1 क्विंटल हो गेल है। 1 क्विंटल चावल उतरि गेल हन। तऽ किछु समय के बाद भोजन सेहो प्रारंभ हो जेतै। तऽ चलू हम अहाँ सबके जे भोजन खाइ लए आयत सेहो हम अहाँके देखायब। एतऽ सबके इंतजार करि रहल यऽ। अपन सब कोइ आ गेल यऽ भोज खाइके लेल। सारा तैयारी भऽ रहल छै कम्प्लीट, इंतजार करि रहल यऽ। में आई ना ऐसे सब कुछ देखेबे टा करब। ठीक छै पंकज जी। दीदी के लड़का यऽ नीतीश, हेलो भाई, आया शिवम फ्री फायर के बॉस सचिन, आईडी कमेंट। प्रतिज्ञा, प्रतिज्ञा भी देखियो उधर भागि रहल है। और तो चलू हम आगे देखायब अहाँके के फौज सब आ चुकल है सब कोई। हाँ देख सकै छी इधर सब कोई आ चुकल है भोज खाए के लेल। इधरो है सब इंतजार कर रहल है भोज के। बच्चा सब खाली हल्ला गुल्ला कर रहल है, तो सब इंतजार कर रहल है भोज खाए के। तो देख सकै छियै कि चावल लगभग कंप्लीट भऽ गेल है। एक मिनट, चावल लगभग कंप्लीट भऽ गेल है, सब कुछ कंप्लीट छै। आब कुछे समय के बाद भोज खियाल जेतै। आ सब कुछ तैयार है, बच्चा सब सब आ गेल यऽ। तो देख सकै छियै यहाँ चावल तावल सब है। और इधर बच्चो बुच्ची सब कोई आ गेल यऽ भोज खाइके लेल। चलू हम अहाँ सबके देखाबै छी। देखियो कते ज्यादा भीड़ छै। हाँ वीडियो बनावा, एकरा के बारे करो जल्दी। देख सकै छियै कि यहाँ पर सब कोई, यहाँ पर सब कोई खा रहल यऽ। और सब देख सकै छियै कि यहाँ पर सब कोई, यहाँ पर सब कोई खा रहल ये और सब यहाँ पर बहुत ज़्यादा भीड़। हाँ सब खाओ बढ़िया से। हाँ एक मिनट, सबके वीडियो आयत, कोई देख टेंशन नहीं लिया। यहाँ से कथी अपना नहीं नहीं आप लोग खाइए। हाँ हाँ अरे धुंधला आ रहा है। हाँ सब खाली। खाओ खाओ सब कोई खाओ। अरे सरफराज भाई खाइए अच्छा से। भाई आलू गोभी। हम मंगा रहे, एक मिनट एक मिनट। नरसिंह जी पहले खाना दियो। अरे एक मिनट भऽ गेलै भऽ गेलै।